कुर्ता के आयरन लेकिन हरदम मारऽ पड़तै ने। बिना आयरन के कुर्ता पहनने वाला कुर्ता नहीं पहने थे। बिना आयरन का जो कुर्ता पहनता है उसको नहीं पहनना ना, चाहिए। पन्नी लटका दो बगल में। आप बताइए कितना डिजाइन होगा टोटल अंदाजा? अंदाजा मैक्सिमम 250-300 डिजाइन है। 300 डिजाइन कम से कम कुर्ता डिजाइन है। आ कलर? कलर छोड़ दीजिए, कलर कलर छोड़िए, 600 कलर प्लस 600 होगा। कलर 600 प्लस। 600 प्लस। वाह। रेट का इमर तो हमको लगता है कि 25% रेट कम है। इसका फोटो के लेके आने के लिए सिर्फ किसी को फ्री में देंगे, फोटो लेके आएगा, फोटो लेके आकर फ्री में देंगे, जाइए। एकटा हमरा ई पसंद एलै, एकटा ई फाइनल भेलै, कियाकि पियर हमरा लग एकोटा अछि नहि, एकरो कटा दियौ एकटा। ई तो और सुंदर लगा। हैं? रेट सस्ता करिएगा ना पूरा। अरे उसके लिए कहना थोड़ी, कोई शिकायत किया रेट का? सो नहीं, आपके- जो आदमी सो ले गया है करिए। सब बोलता है जो नहीं। बस हो गया इतना ही। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी मधुबनी, कियाकि होली आबि गेलैए नजदीक, तऽ कुर्ता पैजामा तऽ बनबेबै ने, तऽ बस चलै छी। देखियौ पूरा तैयार भऽ गेल छी। कारी हमर हरदम फेवरेट रहलै, ब्लैक फेवरेट छै, हर चीज कारी चाही, बुझि रहल छियै ने। चलल जाय आब। देखियौ इहो तऽ कारिए छथि, चलल जाय। भेलै कि बीचमे कोनो काज पड़ि गेलै आओर हम चलि गेलियै एम्हर ओम्हर, आओर हमर मोटरसाइकिल जे छै ओ बुलेट जे हमर छै ओ हम एकटा मित्र लऽ कऽ चलि गेला, कहला जे बरियाती जाइके अयलहुँ, तऽ आब पल्सरसँ जाय पड़तै। एकटा बाइक आओर रखने छी जाय लए। चलू लेकिन मधुबनी जेबै जरूर, कपड़ा लेबै जरूर। गुड लक खादी भंडार, और इनका लग हमर जते पठानी कुर्ता देखै छियै सब इएह बनबै छथि। बहुत बेर अहाँ सब वीडियोमे देखने हेबै, एखन हम फेर देखा दी। ई देखियौ अहाँके ई बाटा चौक पर एबै ने तऽ ATM के बगलमे गली गेल छै, जाहिमे अहाँके ई सब SBI के ATM छै, ई भेटै छै अहाँके टोकना टोकनी, मतलब छठिमे जतऽ होइए सूप तूप, तऽ एहिके अन्दर एतऽ अहाँके गुड लक खादी भंडार। अहाँके हम नंबर सेहो इनकर लिख देब, एतऽ नंबर नहि देखाइत हैत नीकसँ। हमर पठानी कुर्ताके इएह एखनो देखियौ अपनो पठानिए पहिरने छथि, इएह कलर हमरो बना कऽ देने छथि। गुड्डू मियाँ देखिए कितना दिन से आते हैं आपके दुकान पे, सच सच बोलिए। एकदम ईद है, झूठ नहीं बोलना है। रमजान में 9 साल से हमको लगता है जितना कुर्ता पठानी है एको ठो बाहर का नहीं है, सारा आप ही के दुकान का है। हाँ, पठानी पहनना पठानी खास करके जो लोग पूछते हैं कहाँ पे बनवाते हैं आप कुर्ता, तो सारा कुर्ता यहीं पे बनवाते हैं हम। तो सबटा एतै बनबै छी। और ई हमरा तहियासँ दै छथि जहिया एकदम हम पातर दुबर रही। दू चारिटा हम बाहरमे रेडीमेड लेने आयब, लेकिन सियाएल कुर्ता जते छै पठानी सबटा इनके लग देखै छियै। देखियौ ई एखन देखेबो करता है। होली के लिए कुछ दीजिएगा ना हमको? भरि कऽ रखने छी होली ईद के। हैं चलू, आ हम अहाँके हमर कोनो वीडियोमे अहाँ देख लेबै, अगर कुर्ता हम लेने हेबै तऽ दुकान इएह हेतै, इनके टासँ लै छियै। आ हमरा लग जे कलर सब है दू चारिटा हम देखाओ दै छी, जे अइ सेहो आ जे लेबै सेहो। पहिले हम देखबै छी, देखियौ ई कुर्ता सेहो अहाँ सबके हमरा लग देखा जायत। कलर सब भैया खत्म भए गेल छै, लेकिन ई सेम कलर हमरा लग छै। ई सब खत्म। ई कलर अहाँ हमरा सी कऽ देने छी, हमरा आओर पप्पा लए दुनू गोटा लए। आर बहुते आइ किछु किछु नया नया देखबियौ तऽ कियाकि कुछ नहि नया छै, तऽ नया पूरा देखब तऽ अहाँके दू घंटा 3 घंटा नहि, 2 घंटा 3 घंटा शॉर्टकट में मेन मेन चीज देखा दियौ, बाकी दुकान पर एता लोक सब तऽ हुनका देखेबै। ई कथी के कुर्ता कपड़ा छै? देखो एकर 5 कलर आयल छै। अहियो में 5 कलर छै। अभी छै अवेलेबल, 10 कलर छलै, 5 खत्म भए गेल। 5 कलर अखन अवेलेबल है। चलू एगो देखो, देखियौ कुर्ता के कपड़ा सब अहाँके। आ देखियौ हम नाप लए जाने छियै सेहो देखा दै छी। ई कुर्ता अहाँ देखने हेबै छठिमे हम पहिरने रहियै, छठिमे हमरा ई बना कऽ देने रहत। ई देखिए कुर्ता के कपड़ा है। देखियौ स्पेशल छै ई सब, ई सब कपड़ा अहाँके भेटबे नहि करत जल्दी, शानदार कपड़ा छै। अभी माल एते छै ना कि मान लिया हमको समझ में नहीं आता कस्टमर को क्या दे नहीं दे। इतना माल मंगवा लिए हैं आप? ई देखिए ब्लैक में देखियौ, ब्लैक में देखिए। जकरा कारी नीक लागे। हाँ एक चीज पठानी मेरा बहुत डिमांड में रहता है मार्केट में। अभी एक तो जापानीज काला पठानी मेरा जो है, कपड़ा देखला काला वाला मेरा मतलब बहुत लोग, कितने आदमी ले गए हैं मेरे नाम पे, बहुत लोग ले गए हैं ना, कपड़ा भी खूब मन और बहुत लोग लेने भी आए हैं मेरे नाम पे। तो और एकटा चीज और अहाँ सबके देखबै छी, इहो अहाँ सब बेसी देखैत हेबै। ई जे छै ने भागलपुरी भागलपुरी, ई हाँ गर्मी में एकर गर्मी के दुश्मन। एहिमे सुकून अबै छै। गर्मी के सोने में बड़ा मजा आता है, पंखा चला के एकदम या एसी को एकदम थोड़ा लो रख के एक नंबर है सुकून। दू चार ठो दिखाई ऐसा ऐसा कपड़ा जो किसी के पास ना हो। इधर देखिए जैसे अभी कुर्ता, ई सब सब कुर्ता छै। कुर्ता इसका देखियो ये 10 डिजाइन होगा। इसका 10 डिजाइन है। एकरो 10 डिजाइन छै। ई समझिए कि अधिया गेल छै प्रणब भाईजी, खत्म भए गेल छै। खत्म भऽ रहल। हाँ। जिनका लैके जल्दी आउ। वो कुर्ता बना के पहन लेलिए। अब यहाँ से नहीं पहने छी, इसलिए खत्म भए गेल समझ। एक दिन आप पहन के आउ तो कुर्ता खत्म। खत्म? हाँ, फोटो दिखा देब हम कुर्ता के। आओर कपड़ा अहाँके मतलब बेसी काल मतलब सूती रहैया? डिजाइन छै। पूरा कॉटन अपना पर, मिक्स के तो कोई सवाल नहीं है। प्योर कॉटन। प्योर प्योर, 100%। कतौ चेक करवा लिअ से ने। चेक करे के छै। याद अछि। इसमें लाइनिंग छै, इसका छह डिजाइन। ई सब अहाँ सामने से देखबै तऽ आओर सुंदर देखायत। भऽ सकैए वीडियो में तऽ सुंदर नहि देखाइत हुए। मतलब अखन भरपूर मात्रा में छै ने ई सबटा कुर्ते के कलर। एहन एहन देखाउ। प्लेन त्लेन तऽ सब लग रहै छै ने, गुलाबी, पियर, उज्जर, हरियर। हाँ, देखियौ ई 12 सब कलर। कलर छै। एगो कलर वाला भी दीजिए। इहो 12 कलर छै। हाँ, 12। मतलब जे छै से 10 12 एना कऽ कऽ छै। हाँ, मतलब पठानी के 25 कलर अवेलेबल छै अभी। 25 कलर अखन पठानी अवेलेबल है। हाँ, अभी। किम्हर छै पठानी के अथी? देखाउ ने, 2 हजार देखाउ तऽ। ई पठानी के लाइन छै। रुक जाओ, निकालू, निकालू ने। दुनू। ई देखियौ, ई पूरा पठानी के लाइन छै। हम अहाँके देख रहल छियै। एक ब्लैक भात अलग से रखा हुआ है, ई पूरा कलर देख। देखियौ, ई पठानी के, इहो पठानी ककरो के सियाबै के हुए, ई ट्राई करब, ई बहुत नीक लागत। ई वाला के इच्छो शायद एकटा ब्लू कलर में हमरा लगै अछि। आओर एकटा एकटा आओर हम देखलियै अखन, इहो कलर के हमरा लगै। अहाँ सब देखने हेबै बहुत वीडियो में, इहो हम यूज करै छी। गुड्डू बा हमरा जी से देल छै। हाँ हाँ, ई ई ई वाला। इहो हमरा लग छै। ई कुर्ता पैजामा छै, पठानी नहि छै। देखै छियै। आओर हमरा किछो अहाँ आइ नया देखाउ हमरा अपना ले। ई तऽ लोक सब अहाँके हम नंबर अहाँके दऽ देबनि तऽ अपन कपड़ा या जिनका सबके देखियौ, ई चमकी चमकी लागल ईद ई सब लए जिनका चाही, होली ईद के गनगना कऽ आउ। आ रेट का क्या सीन है वो? रेट का इमर तो हमको लगता है कि 25% रेट कम है। सस्ता है माल? हाँ, पहले से रुपये का। रेट सस्ता करिएगा ना पूरा। अरे, उसके लिए कहना थोड़ी, कोई शिकायत किया रेट का? सो नहीं, आपका जो ही- आदमी सो ले गया है करिए। सब बोलता है जो बस नहीं। हो गया, इतना ही, यही है। कस्टमर से पूछिए आप, हमसे क्या पूछते हैं? आपका कोई भी आता है। हाँ तो आपका बहुत भी लोग कोई बहुत भी लोग, मेरे भी बहुत लोग आ रहे हैं। मेरे मेरे हमको लगता है मेरे तरफ का सब आप ही सब कपड़ा लेने लगा, हर लड़का। मोटा मोटी। तऽ ई हुनकर हम पुरान कस्टमर छियनि। ताहि टाइम हिनका नहि बुझल रहै जे हम ब्लॉगर भऽ जेबै। कस्टमर नहीं है ये मेरे दुकान का, सो कह दीजिए, कह देते। ई इनका पहिले नहि बुझल रहनि जे हम एते फेमस भऽ जेबै, तऽ हमरा पहिले से फ्रीमे दैते। आब आब कहिया कब पहला पहला हम बनवाए थे पठानी आपसे, बता रहे हैं, 2018 के होली में पहला पठानी आप हमको बना के दिए हैं, 2018 के होली में, और 7 साल हो गया। ब्लू कलर का था वो, फोटो भी है मेरे पास। देखियौ, दुकानदार जे छथिन से अपने पहिले से। देखियौ, कुर्ता कते सुंदर छै। ये कपड़ा खत्म देखिए। हो गया। खत्म भऽ गेलै। खत्म हो गया। इसका जो है ना, भैया, देखियौ, इएह छै। इसको 25 डिजाइन है इसका। 25 डिजाइन है? इसका अभी अवेलेबल है। 25 कलर? हाँ, डिजाइन अवेलेबल, डिजाइन 25 कलर छोड़, डिजाइन अवेलेबल 25। टोटल दुकान अभी कितना डिजाइन हम होगा? नहीं बता पाएंगे तुम। रमत भाई, आप बताइए, कितना डिजाइन होगा टोटल अंदाजा? अंदाजा मैक्सिमम 250 300 डिजाइन है। 300 डिजाइन कम से कम कुर्ता? डिजाइन है। आ कलर? कलर छोड़ दीजिए। कलर कलर छोड़िए, 600 कलर प्लस 600 होगा। कलर 600 प्लस? 600 प्लस। वाह, इसमें तो मतलब कस्टमर भी कंफ्यूज हो जाएगा। हाँ हाँ अब हमको ई उजला है तो उजला भी बहुत तरह का नहीं हो? उजला बहुत तरह का होता है ना, एक ही तरह का नहीं ना होता है? अलग अलग, जो भी उजला मिलेगा अलग अलग। हमको आप दीजिए। देखिए, हमको मेरा मेरा चॉइस है जो हमको और मेरे पिताजी के लिए होली में हम दोनों को सेम कुर्ता चाहिए। सेम देख। हाँ, अब ऐसा दीजिए दोनों पे जच जाए। हाँ, एक ठो कपड़ा दिखलाते हैं आपको। देख लाइए, हम भी देखें। है नहीं, कपड़ा की क्या? क्वालिटी देखिए, देखिए कुर्ता का। ई सब कुर्ता के आयरन लेकिन हरदम मारऽ पड़ते हैं। बिना आयरन के कुर्ता पहनने वाला कुर्ता नहीं पहने फिर। बिना आयरन का जो कुर्ता पहनता है उसको नहीं पहनना है ना, चाहिए। पन्नी लटका दो बगल में। कुर्ता मतलब मेंटेनेंस चाहिए। बस बस बस। कुर्ता का क्रीच एकदम मिला हुआ होना चाहिए। मिला हुआ। देखते हैं। देखियो, कौन कौन कलर सब, ई सब कलर अहाँके जल्दी भेटबो नहीं करत मार्केट में। भेट जाएगा। इसका फोटो के लेके आने के लिए सिर्फ किसी को फ्री में देंगे। फोटो लेके आवेगा, फोटो लेके आकर फ्री में देंगे, जाइए। देखियो। कुर्ता का पहन के आवेगा, कुर्ता ला, पूरी फोटो लेके आवे, फ्री में देंगे। बाहर से कहीं से फोटो कहीं लेके से आए। लेके आवे, फ्री में देंगे। फोटो लेके आवे इन देख आपका लियो। स्क्रीनशॉट ले ले। देख लियो भैया, देख लियो, अहाँ वीडियो बना कऽ बाहर से अगर एबै तहन फ्रीमे भेटत। हाँ। हँ, नहि तऽ आब हम इनका कहलियै ने जे हमरा लए निकालू जे 60 सालके उम्रके आदमी पर सेहो नीक लागि जाय आ 25 सालके उम्र पर सेहो नीक लागि जाय, तऽ ओ दुनू हेबाक चाही। तऽ ई बेचारा कनि निकालऽ लए गेला है। देखै छियनि कोन कोन निकालै छथि। एकटा हमरा पसन्द एलै, देखबै छी। एकटा हमरा ई पसन्द एलै, बुझलियै? आ पहिले ई रहै, लेकिन ई आब हमरा नहि नीक लागि रहल है। ई बेसी बढ़िआँ बुझा रहल है, तगड़ा लागि रहल छै। दुकानके देखै छियै, अस्त व्यस्त कऽ देने छै, कोचि काँचि कऽ कपड़ा। गुड लक खादी भंडार। ठाँसि देने छै कपड़ा। देखै छियै, एकटा हमरा ई नीक लागल है। देखियौ, काफी सुन्दर लागि रहल छै। एखन आओर निकलबाबै छियनि। देखियौ, लेकिन हम प्लेन कुर्ता नहि लेबै। हमरा प्लेन पठानी एकटा हम पहिरै छी कुर्ता, हमरा कलरफुल चाही। हँ, ई कुर्ता एकटा हमरा फेर बढ़िआँ लागल है। देखियौ, इहो कुर्ता नीक छै, सुन्दर लागि रहल छै। गुड्डू भाई, अहाँ हमरा एतेक कपड़ा देखा देलहुँ, हम अपने कन्फ्यूज भऽ रहल छी आब कोन लिअ। देखियौ, एखन हमरा मोन डोलि रहल यऽ इहो पर, अहियो पर, अहियो पर। बाकी हम हटवा देलियै यऽ। एकटा हैया ई अनला है। देखियौ, हैया रहमत भाईके काज देखियौ। हैया एकटा फेर ई ना कहिए कि ये ले। आ कपड़ा छू कऽ देख रहल छी, एते शानदार कपड़ा सब छै। ई गर्मी में पहनेगा ना तो एक दिन में पैसा वसूल हो जाएगा, ऐसा चीज। एक दिन में पैसा वसूलना नहीं है, थोड़ा चलना लंबा। इतना हाँ, मिलेगा, ई बताएगा बात। क्या पैसा वसला गया अपन भाई। ई भी अच्छा है। एकटा ई फाइनल भेलै, कियाकि पियर हमरा लग एकोटा अछि नहि। अभी तो आपको खोल के नया में से दिए। नया मे से तऽ ई पियरका एकटा यहाँके एखन जेहन लागै छै, जहन पहिरबै तऽ हमरा ई बुझल अइ जे बेजोड़ लगतै। तऽ एहिमे दूटा बनतै, पप्पो लए एकटा, हमरो लए आ एकटा। आब हम सस्पेंसमे छी जे ई लिअ कि ई लिअ। बड़ा कन्फ्यूजिंग जीवन चलि रहल है हमर। सबटा वोट एही पर जा रहल छै ने? हँ, एकरो कटा दियौ एकटा। ई तो और सुंदर लगा। हँ। इसमें दोनों ना? ई प्रिंटेड छै ने? हाँ, प्रिंट। हँ, दूटा एहिमे निकलतै। ई कए दिनमे बाद हमरा भेट जेतै? कटा कऽ तऽ रखा गेलै हमर कपड़ा, भेटतै कए दिनके बाद? कब दीजिएगा? 11 को, 11 को। होली कहिया छै? 14 को। हँ, ठीक, तहन ठीक है। होलीके बाद जे कहि दियै देब तऽ हम बंदूक एकटा किनलियै यऽ। अहाँ एहन एहन बहुते आदमी ले, अहीं टा ले नहि। बंदूक छै क्यों छै? ई दिन कॉपी छै। हँ। कॉपी। सब बच्चा सब एक सबटा बात कैमरा पर नहि कहबाक छै। अथी करू, मोड़ि कऽ राखि दियौ ई दोसर। कियाकि देखियौ गुड्डू भाई, पप्पा लए दूटा बनेलियै तऽ दूटा, दूटा अपना लए बनेलियै तऽ दूटा पितोजी लए बनबाक चाही। देखियौ, हम अहाँ सबके देखाबै छी। हम हमर कलर छै हैया। देखियौ, एहिमे सँ देखियौ, दुनू गोटाके एकटा कलर। ई हमर एकटा कलर और ई पप्पा पर एक नंबर लगतै। चाचा के उम्र हो जाते, 20 साल घट जाता। 20 साल घट जेतै उमर, लेकिन ई एक नंबर लगेगा बाबा। ई हम मेरा भी मन था, लेकिन ई अगले बार हम बेसी हम कियाकि पहिरे नहि तहिरे छी, एक दिन पहिरने छी कुर्ता। देखियौ यार, ई भऽ गेलै दूटा, ई एकटा, कियाकि ई पप्पा पर नहि नीक लगतै, ई छड़ा मरा वाला छै। ई अहाँके बनवा दै छै दर्जी। अगर समय पे काम नहीं हुआ तो हाथ काट दिया जाएगा। चलू गुड्डू भाई, आब जाइत जाइत एकटा बात कहै छी जे हमर नाम पर आयत, सबके उचित डिस्काउंट कऽ देबै। खूब लोक आयत आ पठानी जिनका चाही, एतै टा पहुँचू, एक नंबर कपड़ा।